रे सुन लडुआ। कथी कहै छ हठो घड़ी तो? सुन सुन सुन। तोरा से बात करे के है हमरा। साँझ में बतियै, हठो घड़ी काम है, काम है करै छ। सुन ना, इम्पोर्टेंट काम है बात करे के। ए अखन ई रुक ना, अखन हमरा काम है, एके गो काम रहे तब ना। झूठो के ई है ओ है करऽ लागल। जब भी बात करे लगै के छियै। कहली तभी भाग गेल। बाबू यौ। हाँ। सुनल के बात कि नहीं सुनल के फेनो? कहै छियै तऽ कहै साँझ में बतियाबै, साँझ में बतियेबै। सब दिन एकेटा बात कहि के निकलि जाय घर से। आब हम कथी करियै? कि जानी गेली, दुनिया के बात बुझे लेकिन अपने घर के बात नहीं बुझे है। अपनो मन से कम से कम बुझे के चाही ना। पढ़ा लिखा देलियै तऽ कहलियै छोड़ा घर के बात बुझते, आ जहाँ कोनो बात कहै छी तऽ टेढ़ी कऽ के निकलि जाय। आब हम कथी करियै, तू ही कह। हमहूँ रातिमे कहै छी तऽ कहले हमरा सुतऽ दे, दिन भर हम थकान में रहै छी, हमरा कोनो बात सात नहीं सुनो घर। एहन कोन काम करै छी बिजी रहै। आब हम कथी करियै? आब हमरा की बुझाय है मालूम है? आब एकरा पर हमरा कोनो आस नहीं है, आब हमरे कतू करऽ पड़तै। कथी कहै छै, आब जे हेतै से करही पड़तै ने। ले अहाँ टेंशन नहीं लू बाबू, जे हेतै देखल जेतै। हम चाय बना दै छी। होतै, ठीक है। कनिया, छोड़ दे चाय, हम अबै छी कनिका पिंगला लग से। तोरा हम कहलियो, ओहो मास्टर नहीं ठीक हो। तोरा से तो हम परेशान भ गेलियो, बुझली ना? एहि मास्टर लग दै छौ तऽ कहै छै ई मास्टर नहि ठीक छै, ओहि मास्टर लग दै छौ तऽ ऊ नहि ठीक छै। कतऽ ठीक छै? कतऽ पढ़ाबियै तोरा? लंडन में नहीं पढ़ाबे नीक तऽ हम कथी करियै? तोरा से तो ए। परेशान भ गेलियै ग। कथी भेलो भौजी? स्कूल में नाम लिखा देने छियै बौआ, बुझलियै? आ ट्यूशनो धरा देने छियै। आ सब ठकै नहि, मास्टर नीक है नहि, पढ़ाइ नीक है। एकरा कतऽ दियै हम? सुनू, कहै छी केहन केहन बच्चा सब पढ़ि जाइ है, एकरा डे बोर्डर्स करा दियौ। ऑर्डर्स? हाँ, लड़की सबके जे पढ़ाइ होइ छै, गर्ल्स हॉस्टल कहै छै, ओहिमे राखि दियौ ओकरा तऽ एकदम बढ़िआँसँ पढ़तै। ए, हॉस्टल के मतलब बुझै छलियै, आब कनि कनि बिसरि गेलियै। ओहीमे 10-15 हजार रुपैआ लगतै आ ओकरा जे छै देबै, जे पाइ खर्चा हो तऽ बेटी सुधरि जाय। 10-15 हजार लगतै? पढ़ाइमे अहिना लगै है। अहाँके एकटा सम्पत्ति है बेटी, आ मूर्ख रहतै तऽ अहीँके जिंदगी भरि कहत ने। कतौ धऽ दियै बौआ, मन लगा कऽ पढ़े तऽ ने। पैसो जेतै तऽ कोई फरक नहि बुझबै, पैसा जाइ है पढ़ाई में। अच्छा ठीक छै, अहाँ पहिले घरमे विचार करू आ ओहिके बाद कहू, हम फोनसँ बात करू। आ पढ़ मन लगा कऽ तो। होते बौआ, अहाँ जे बात करी ओहि बात पर हम ध्यान देबै। चल। होतै होतै, जा, पढ़ाइ पर ध्यान नहि देबही तऽ फेर केना होतै? अस काट चलू अहाँ, हम गाय भैंस चराब। गहूम के खेत में सजनी अहाँ संग प्रीति लगाब। गहूम के खेत में सजनी। तोहर जिंदगी झंठ भऽ गेल। अरे, हमर जिंदगी काम में व्यस्त है तऽ झंड केना भऽ गेलै? कहै नहि है जिंदगी झंठ बा, फिर भी घमंड बा, तकर पर करै छियै। आय हँ, ओना केला बजै छ? रे, पढ़ दिन में जब पढ़ते तऽ ई दिन नहि देखऽ पड़ता। पढ़ काल में भट्ठा चिबा गेलै। देखी, हमरा कनि पढ़ि लेलियै तऽ हमर साना, तू अपन देख, छोड़ि कऽ भगे गोली खेलला। आ भेले भेले, ओते बड़ाई नहीं छिलकाब। बड़ा बड़ाई छिलकावे वाला बात नहीं है सार, कनिका ज्ञान रहितो तोरा तऽ तेहन काम में भेजतियौ ना, पैसा से कमा कऽ हाल। ए, तऽ जा वहाँ दोसर के नौकरी करब। ई रूपचंद बाबू अपने घर के नौकरी करते, कहियो नहीं दोसर के नौकरी करऽ वाला है। तऽ बुझलियै? वही घास कटैत रहू आ जिंदगी नरक में बैते बैत रहू। जा जा जा, मार दिया। रे, आइडिया देबै एलू सार, दिमाग है बलदिया में जेबे। कहलिए ने, अपन देश छोड़ कऽ हम कोनो अलदिया बलदिया पलदिया नो। ए, तोरा हो गोबर के कीड़ा बना के जे गोबरे में सड़ के सार मर जाए हेते सेहो। हाँ, तऽ तोरा है ऑस्ट्रेलिया जाय के तऽ जा ना, तऽ कैला जायल छा? सार के समझे नहीं अब एकरा की हम सिखबिए। जो सार जे मन होय से कर तू। कनिया, ए कनिया। हाँ बाबू। सुन ना। कथी कहै छियै? चलि एलियै? हाँ, गेल छलै पिंगला लबियो। हाँ, की बात तऽ भेलै? पिंगला और जाय पंजाब, तऽ हमहूँ कहलियै ओकरा लाट में चलि जाइ छी हमहूँ पंजाब कमाइ लए। आइए बाबू, एते बूढ़ भऽ गेलियै अहाँ, पंजाब जायब नहि सकब बाबू। केना बजै छ कनिया? अखन तो हम चारि प्राणी के पाल सकबै, आ कथी छोट खुट के देखै छ ताहि दुआरे बुझै छ? नहि, अभी तो हमरा पावर है। मुदा बाबू, बड्ड दूर है ओ। तू टेंशन नहि ले, हम कतू से जेबै ने तऽ हमरा चिंता रहतै ने। तू कैला करै छ? देखै छ, छौड़ा के पढ़ा लिखा देली, घर में एको टाइम नहि देखै छियै, खाली बाहरे रहै। तऽ आब घर के लागि कथू करऽ पड़तै ने हमरा। आ नहि जेबै कमाइ लए तऽ घर केना चलतै? बात। तू टेंशन नहि कर, हमरा बड खर्चा कथू बना दे, बाद में जेबै ने तऽ खाइ लागी। ते बाबू, जे आ सामान और पैक कर दिह, जल्दी ओरिया दिह। आ सुन न। आय हमर धोती कुर्ता है ने दू तीन टा से धऽ दिअ बैग में। होते धो देने छी। हाँ, बाहर में धोती नहीं भेटैत रहे ताहि दुआरे। होते कहलियै। बाबू का। हम देखै छी कनिका पिंगला और के की करे। तो चैन से नहीं रह दे। हम खेत पथार कहियो एलियै से कहू तऽ। कैलो दाँत टूटि जायत। हम लिबै छी, हम लिब के तोड़ै छी तऽ नहि होइ छै। अहाँके तऽ आदत है ओहि सबके करे के। हाँ, तऽ अहाँके सोफा पर बैठे के आदत यऽ। हमरा बुझाइ कोनो नौकरी करै छी अहाँ। भैया विदेश जाइके बहाना से खाली अथी टाइम अथी कर के राखने रहू। आइ की चुका कैला एना हुचैत रहै छै भैया के से कहू। देखी उ तऽ हमरा नहि देखै छियै। कहियो हम खेत पथार वाला काम केलियै आ ई हमरा कहै खेरही तोड़े ला, हमरा बुते होतै? आइए बौआ, हमरा एकटा बात कहू। 3 साल से ई कहै छै आइ जेबै विदेश काल्हि जेबै, 3 साल बीत गेलै आ ई घरमे बैठल छै कथी लए से कहू तऽ। बात सही निकम्मा नहि तन काम न काज कर। उ अपना हाथ के बात है, कथी है उ लोकल मार्केट जो गाड़ी स्टार्ट केला हुरसुमन चल जो। सुना ना रे, विदेशे जनाइ काम काज नहीं है। हाँ। मतलब कि किछु हुनर दिमाग में राख न, 50,000 कर्जो लऽ कऽ अहाँके बिजनेस खोलू, घर परिवार के देखऽ पड़े है। हाँ। आ नहीं देखबै तऽ काल्हि भेने तो नहीं चिन्हबह तऽ तोरा भौजी चिन्हतो नहीं चिन्हतो। हम एहन निकम्मा घर वाला के गुरन देखलो छलिए, 3 साल से अथी कर रहल, हमरा मन पतिया रहल। कपार के बात है। निकम्मा नहीं ककरो देखने छली ने, ताहि दुआरे निकम्मा अहाँके मिल गेल। लिअ। हाँ, तऽ से तऽ नसीब झगड़ा झगड़ा नहीं करे, झगड़ा ओहि के बारे में तू सोच। कनिया जल्दी लाब न, लेट होय है। या लाबै छी बाबू। फेनो बस छूटि जेतै, लाब न। हैं, एहिमे हम खजरिया फुलकिया आ नीमकिन जे है पैक कऽ देने छी, बड खर्चा के लागे। आ 3 टा धोती, 3 टा कुर्ता, 2 टा गमछा। हेतै तऽ लाब जाइ छी हम। तऽ बौआ के कनि आबऽ दे ने भेंट के। ओकरा छोड़, उ घर में कभी तो तू ओकरा देखै छ? घर में एको दिन नजर आबे है? काका। हाँ। कतऽ चलला? जाइ छी पंजाब। हाँ? हाँ, पिंगला सब जाइ है ने तऽ ओकरे लाते में जाइ छी हम। आय हौ लड्डुआ भैया, एते पढ़ने लिखने है तब तोरा पंजाब खटबाबे है? धवे सार के की बात करे छी, पढ़ लिख लेल के नाम के लागिया घर में एकोटा काम नहीं करी। ओकर बात घर में काम नहीं करे है? खाली रहे बाहर रे। दुनिया के लागी बड़ नीक है, लेकिन अपन घर में ना ककरो भावना नहीं बुझे, ककरो मन के बात नहीं बुझे, ककरो दुख नहीं बुझे। कथी की कहै छी? बीते घर में से हमरा मालूम है, ओकरा की मालूम हेतै? घर में 1 रुपया नहीं रहे तैयो एको बारी नहीं कहे कि कतऽ से सब्जी आनै छी, कतऽ से कथी करै छी, घर केना चलै, केना व्यवहार चलै, कुछो नहीं पूछे। आउ काका, जेबह तऽ हरा भुतला नहीं जेबह तू कोनो? हम अकेले थोड़ा जाइ छियै, पिंगलो जाइ। ए हेते हेते आये बाबू है कि घर रहल है, हम अतऽ छियै। आ बाबू यदि व्यवहारिक नहीं रहती ना तऽ घर बर्बाद भऽ जाए। नहीं, उ तऽ कम से कम पढ़ल लिखल है, ओकरा तऽ कम से कम सोचऽ चाही। रे बौआ, एकटा बात कतऽ, तोहर बाबू तऽ पंजाब गेल रहो? हाँ गेल छलै। क्या बजे के ट्रेन रहे? ट्रेन? हाँ। अखन ट्रेन के बड़ समय है। समय छै? बड़ समय, 1-2 घंटा बाकी है अखने। तब अभी जाके हम की करबै स्टेशन सेहे पर बैठ? तऽ। हाँ। अभी रहू बाबू, 1 घंटा रहू, तऽ तब रह। चाय बना दे, चाय पी। ओना आयल छलियै हम घूमी फिरऽ के लिए चाय जाइ पियू ने छियै। बौआ। नहि नहि भौजी, चाय में गैस बनि जाइ है की? डॉक्टर कहने नहीं पीला। चाय में गैस नहीं बने, पेट में गैस बन जाए है। आँय? सॉरी, बजा गेलै गड़बड़। लेकिन है काका, लेकिन बड़ बुधियारी जे कह। आराम करो, बाद में जी। घर के शान है वह है तऽ। हाँ। की कहै छियै बौआ, ले हम चाय जा ना बनाबऽ ना चाय। आरो सार सारी तो दुनिया बुद्धि बटने घूमे है, आ सार अपना घर ने बाप पंजाब कमाए चाही। सार आइ जतऽ भेटे आ सार के हम छोड़बै आ एकरा हम। ओहो जदि नहि तोरा बुझाइ छौ तऽ एगो भैंस कीन ले, भैंस के पोसबह ने दूध ततेक महगा भऽ गेलै ने, एकदम ओहिसँ पेट भरतै एकदम। आब हम अहाँके कहल करब, बुझलियै? हमरा सब पूछू ने, एक पर एक आइडिया छै के, बड़ नीक। ओहि आइडिया से हम सबके बिजनेस करा देब। ए सार, तोरा लग एक पर एक आइडिया हो, ई महा थुथुर है, एकर बात केला सुनै छी अहाँ सब? हाँ, से एकरा सिखा दही। हैं? हाँ। कथी बात है, छै? कथी आम बजै छै, कथी भेलै? ए, पढ़ लिख के घुटना में बुद्धि है सार के। ए सार बुद्धि तो दुनिया में बटने फिरे है, आ अपना घर ने सार के खाए के उपाय नहीं। है। बाप जाए विदेश पंजाब, ये माँ। बहन बूढ़ शरीर में। है, के कहलको? के कहते सर, हम जाके घरे देख लियो रे। हम सब नीक छी, अपन घासे कटे छी, भैंस के पाले छी, ओहिमे से 4 लीटर दूध बेचे छी, शान से रहै छी। तो केहन बात बजै छै? ओहि दिन एकरा हम नीक बात सिखा देले ने, ताहि पर बान लागि गेलै आ हमरा उल्टा सीधा कहै छै तो। ए तोरा नहीं विश्वास है, चल देख देख ले भाई। अच्छा चल त देखा त, चल ना, चल ना देखा ना। हम दूध वाले छियै। सार के अपना घर में फुटानी करे, दोसर के भी बुद्धि बचेला। यौ ओकर बाप दिया कहलकै ने, अहाँ तऽ अपन घरवाली के पोसबै ने कमा कऽ। छोड़ू ने लोक के बात कथी सुनै के, लेकिन कोनो काम करू, बुझलियै? बापे दिया कहे तऽ बाप जेते पंजाब कहला, बेटा फुटानी के नहीं फिरते। बढ़िया से जाए बाबू, रास्ता में कोनो दिक्कत होतै तऽ हो, फोन कर देबऽ। काका, हाँ। हमहूँ चलब ने आरियाते दे। चल बाप कतऽ छै? ना बैग धर। कतऽ जाइ है? अहाँके नहि बुझल है? हमरा अहाँ घर में रहबै तब ने बुझतै। हमरा कहि देती ने कतऽ जाइ छ तू? तू जो ना बाहर में तो बड़ काम है, तो फुर्सत नहीं हेतो, घर में भी तो टाइम वेस्ट भ तू घर में रह के तो की हेतो? तू सोचलह केना जे हम चलि जाइ छी पंजाब? केना नहीं सोचतै? जकर बेटे एहन रहतै जे घर के बात नहीं बुझतै, बाप के मन के भावना नहीं बुझतै, आँय कथी हेतै ओकरा? बाबू तो हमरा कहाँ कहल ई बात? तोरा हम कथी कहियो, जब कहै छल तोरा से हम बात करबो तो तू कथी कहै छली? हमरा फुर्सत नहीं, साँझ में अबो तो बात करबे। तू यो बात कहै छली साँझ के? सुनऽ के लागी समय छलै अहाँ लग, अहाँके समय व्यर्थ नहीं भऽ जेती अहाँ सुनती बाबू के बात? तऽ तोरे पढ़ाई लिखाई में हमरा जते पैसा जमा केने छली सब उठि गेलै, खर्च भऽ गेलै। तऽ आब घर में नहीं कथू नूनो तेल नहीं जुड़े वाला है, तऽ बाहर नहीं जेबै तऽ कथी करबै? टेंशन नहीं कर बेटा, हमरा गाड़ी के टाइम भऽ गेलै, हम जाइ छियै। ओहन जे पैसा हम कमा लेबै ने तऽ हम फेर अपने मने चलि एबै, तू मात्र घर के देखभाल करिहे। केहन बात बजै छै बाप? हम बहुते बड़का गलती केने छी जे पढ़ि लिख कऽ हम एते चीज नहि सोचलियै जे तोरा एते तकलीफ होइए जे हम काम नहि करै छी। हम दुनिया लोकके ओतेक बात सिखबै छी, आइ अपने हमरा घरमे जे बीत रहल है से नहि हमरा पता। एना कर, तू बैग धर, तोरा नहि हम जाय देबऽ पंजाब कतहु कमाइ लए। हम कमेबै, हम जेबै, हम पता लगबै छी, जेना होतै तेना आब हम काम पर जेबै। की पता ओतौ जाके अहाँ दोसर के ज्ञान बांटबै, काम नहि करबै तब की भरोसा? हमरा दोसर ठमन हम कैले जेबै? पढ़ल लिखल छी बाबू, हमरा पढ़ैने है। हम जब दोसर के बुद्धि बटै छी तैसँ हम अपने कैला नहि बिजनेस करब? हम अपने कैला नहि अपना गाँवमे रहि कऽ अपना घर पर रहि कऽ कैला नहि हम कमायब खटायब? हाँ, ये बुद्धि ते सब दिन अहाँ फूलेने रहती सरकार, तऽ ई दिन अहाँके देखऽ नहि पड़ैत। हमरा जाय दे ना, हम 20-25 दिन में चलो पैसा कमा के। सुन न, तो बैग धर न, हमरा तू चैन भऽ कऽ जीवा देबऽ कि नहि? हमरा सब कथी कहत जे जवान बेटा छलैए, पढ़ल लिखल छलैए, घर परिवार छलै ओकर, बुढ़बा के कमाइ लए पटेलकै। आइ तक कहाँ सोचलियै उ बात, कहू तऽ? ई सोचती पहले से नहीं तो हम एहन काम नहीं करती। बाबू बेचारा दिन रात को नहीं अपना घरे कथी सोचते भौजी, दुनिया तऽ बटने फिरे है, तऽ रहते अपना घर ला कथी अलुआ। सुनाइ हमरा दिमाग खुलि गेला, तोरा नहि सोचऽ पड़ता, आब हमरा सोचऽ पड़तै घर केना चलतै नहि चलतै। नहीं धर रूपचन, आँय? चल तऽ तू हमरा संग एकठाम। फेरो तऽ गप में तऽ नहीं लगेबा ने? गप में नहीं रो, कामे के बात है, काम भऽ गेल। दोसर के कहै छै अपने के तूहो पैसा कमाबा, हमरो पैसा कमाबा, तेहन काम करे है ना काका? चल न, चल न, सबके काम ले बाबू, तू चिंता नहीं कर, अब हमर जिम्मा है घर परिवार केना चलतै से। नहीं जा बाहर। देखला आ बेले लाइन पर।